परहेज करबै बुझलियै। हँ, ठीके कहै छी। जहियासँ भगवान हमर आँखि लऽ लेलक तहियासँ केहन दिन है केहन राति है से हमरा पता नहि लगैत रहै है, बुझलियै? तऽ की करू आब? हमहूँ देखै छियै, एते अहाँके इलाज कराबै छी, जे जे दिन पर कहैया डॉक्टर, 2 दिन पर, 4 दिन पर आबै लए, तऽ अहाँके लऽ लऽ कऽ जेबे करै छी। आँय, आब हमहूँ की करू? आँखि हमरा लऽ लेलक भगवान, बुझलियै? आब हमरा दिन आ राति हमरा इकट्ठा भऽ जाइ है। निकास बारीमे से दिक्कत भऽ जाइ है। अहाँके हरानी हुए पड़े है राति राति कऽ। हमरा तऽ हरानी होही ने पड़त। आँय, आँखि बिना पूरा दुनिया अन्हार भऽ जाइ छै लोकके। आब की करबै? तकलीफ तऽ उठाबे पड़त ने। की करू, हम तऽ अपने परेशान भऽ गेल छी। दिन राति दौड़ैत दौड़ैत हमरा किछु नहि फुराइ। चिंता नहि करू। रुकू ये। की भेल आब? पेशाब करब हम। तोरी के, तऽ जाओ जाओ, नहीं जाओ। किधर जाओ? जाओ, पीछे जाओ। किधर? इधर जाओ ना, इधर जाओ ना, साइड में चल जाओ ना। हम यहाँ पर रुकल छी। खड्डा उड्ढा नहीं ना है? ना ना, सीधे रास्ता है, जाओ ना रास्ते काट। हाँ, ओते बैठ जाओ। सारा घर में हम परेशान परेशान भऽ गेल छी। हेलो। अरे यार, कहाँ रह गए आप? ओहो जानू, मैं आपको कितना इंतजार कर रही थी रास्ता में, क्या आप आइएगा, मिलिएगा, लेकिन आप दिखाई नहीं दिए। केकरा से बतियाइ छियै? ठीक है जानू, रखते हैं, चलो ना। भऽ गेल बात ये? हाँ, भऽ गेलै बात। अहाँ के छलै? ओ हमर जानू भैया छलखिन। जानू भैया? हाँ। ओ जंगलुआ, जंगलुआ ये जंगलुआ नाम है ओकरा? अहाँ ने जंगलिया जंगलुआ कहै छियै, हमर तऽ भाई है, तऽ हम जानुए ने बोलबै। ओ कनिया के ऑपरेशन भेलै कि नहि? यो, कनिया के ऑपरेशन भेलै या नहि भेलै, कैसे अहाँके की जरूरत यऽ? अहाँ अपना ला नहि झकै छी कि हमरा आँखि नहि यऽ, आ कनिये के ऑपरेशन अहाँ देखबै भेलै कि नहि नहि भेलै? वएह कहने रहै। आबू ना। एते कहाँ के कहै छी अहाँके पता कहाँ नहि। आबि गेलियै? घर में आबि गेली। घर में आबि गेलियै? इहो नहीं पता है कि सीढ़ी पर चढ़ गेलियै हन। ओछाइन कहाँ है? अली हैया छैया। और ई है ओछाइन? हाँ। राम सीता राम सीता राम। चलो, अब अहाँ आराम करू। अखन से चुपचाप रहू, तंग नहीं हमरा करब। अच्छा, चुप रहो। कहाँ चौकी? छोट बुझाई है। अच्छा। यो, इधर सुतू ना। हाँ। देखी तनी फोन लगा के कहाँ रह गेली। कहलन हमरा से पहले घर पर पहुँचले नहीं। सीता राम सीता राम सीता। नंबरो कहाँ चलि जाइ छै, कोनो नहीं लगै छै। कहाँ लड़की हो जाओ तुम? किसको फोन लगा रही थी? हे भगवान। हाँ? हमरा तो डर से हालत खराब हो गया कि कौन पकड़ रहे इतना दूर से। अरे, हम ही पकड़ेंगे कि कौन पकड़ेगा? चलिए, ठीक है। ठीक है, तुम काहे नहीं आ रहे थे? वहाँ इंतजार किए इतना कि अब आएंगे तब आएंगे। क्या कर रहे थे क्यों? अरे, आए तुम्हें फोन की था। तुम्हारा खुद पति सो गया कि जगह है? देखते नहीं है, चटियाँ रहे हैं। राम सीता। यो, ये शांति से नहीं सुता होइया? आ? शांति से सुता नहीं होइया अहाँ के? की कहै छी? घर पर है? हाँ, किया इतना जोर से चिल्लाए छी? क्या करे यार, हमको तो कुछ नहीं समझ में आता। जब हम कॉलेज में, जब दोनों आदमी साथ में पढ़ते थे, कितना बड़ा बड़ा हम सपना देखे थे। खूब शानदार गाड़ी होगा, बंगला होगा, मेरा हस्बैंड एकदम ऑफिस जाने वाला, एकदम टाई बेल्ट में, इतना स्मार्ट मेरा हस्बैंड होगा। देखो, मूड गंवार कैसा से मेरे माँ बाप कर दिया। समझ में नहीं आता क्या करूँ। और ऊपर से अंधा वो भी हो गया। मैं तो रोज रोज इसकी यहाँ के परेशानी से, ये सबसे मैं तो ए, केकरा से बतियाइ छियै? परेशान हो चुकी हूँ। सुतो ना यहाँ। समझ में नहीं आता कहाँ से आकर के हम फंस गए। हमको तो बिल्कुल इस घर में रहने का मन नहीं जानू, करता है। तुम चिंता नहीं करो। काहे चिंता करती हो? क्या चिंता नहीं मेरा करें? वो नया वाला घर जो है ना, तैयार हो रहा है, ठीक है? तो टेंशन नहीं लो। जब घर मेरा तैयार हो जाएगा तो तुम्हें मैं वहीं लेकर जाऊंगा। तुम चिंता नहीं करो, कुछ ही दिन की तो बात है। ठीक है बे? सच में। चलिए, तब तो बहुत अच्छी बात है। कम से कम आप मेरे बारे में नहीं, कम से कम इनके बारे में सोचे कि इससे हमको छुटकारा मिले। अरे, मिल बहुत जाएगा। परेशान एक हूँ बार मैं कम इससे, से कम बहुत इधर ज्यादा भी तो परेशान देखो, हूँ। हाँ? ए, फोन से बतियाल भऽ गेल ये? हाँ, बोलो ना। खाना ठीक है लाओ जानो। जल्दी। चलिए, मैं आती हूँ। देखते कितना चिल्ला रहा है। अरे छोड़ो ना यार, आना के क्या उसके चक्कर में। हमको देखो, सिर्फ हमको, और हम तुमको देखते रहेंगे, ठीक है? इधर देखो, उधर क्या देखती हो? कहीं आ जाएगा, इसीलिए हमको डर लगता है। नहीं देखेगा। तुम बहुत स्मार्ट लग रही, क्यूट लग रही हो ना। चलो, ठीक है। ब्यूटीफुल लग रही हो। हाँ। ठीक है। चलिए फिर आते हैं। कहाँ जा रही हो? उसके पास जा रहे, कहीं चिल्लाने लगे। पागल हो गई हो, दिमाग में खराब हो गया। कितना क्यूट लग रही हो। इसलिए कहते हैं कि कोई उपाय लगाइए जो हम आपके साथ रह जाए। इतना दिन हो गया, इतना साथे पढ़ते थे आप। अरे तुम चिंता नहीं करो जानू, जल्दी हम दोनों आदमी एक हो जाएंगे यार। इस अंधे को क्या है, ये तो 2 मिनट में इसको कहाँ से कहाँ भेज देंगे। तो चिंता नहीं इसीलिए तो करो। हम इतना दिन से तो बातें के भरोसे पे तो हम जिंदा हैं कि आज आप ले जाइएगा, कल ले जाइए, लेकिन आप तो कुछ करते नहीं है। समझ में नहीं आता कब आपकी बात पूरा होगा। इधर देखो ना तुम। वाले, पत्ता वाले, पत्ता वाले है, ए पत्ता वाले, पत्ता वाले कहाँ छियै? ए पत्ता वाले, देखियौ कहाँ चलि गेल। आँख नहीं है, कान है इसका। घरे घरे पेशाबो नहि बुझाइ है। चिल्लाए। Oh my God. My God, कहाँ से? बड़ परेशानी भऽ जाइ है आँखिके बिना। कखनो पेशाब, कखनो पैखाना। कोई केकरो नहि। ऑटो वाली, कोई केकरो देखना हाल नहि। सामान गिर जाए आ ओहो नहि हमरा देखैए। बुझाके चाही जे हम अंधा छी। आ देखू, हमरा जे है तकलीफ है, ई कथी लए हंसै है हमरा देख कऽ? आय, ऑटो वाली, ऑटो वाली, ए! ऑटो वाली, ए ऑटो वाली। यार। देखियौ। अच्छा। अहाँ बोले चलि हमारे गेलै। चले जाइएगा। ए ऑटो वाली, ऑटो वाली, ए देखियौ किधर चौकी गेलै। हैं? नाले हैं? ऊपर बुआ दे। ए ऑटो वाली, ए बुझाइ है चौकी है। ए ई तऽ सोफा भऽ गेलै, सोफा। ए ऑटो वाली, ए ऑटो वाली। हाँ हाँ हाँ, ई चौकी। हाँ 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 हाँ। ऑटो वाली, ए ऑटो वाली, ऑटो वाली, ऑटो वाली, ऑटो वाली। की भेल? जहिया से हमर आँखि खराब भेलै, हाथ के चूड़ियो नहि देखलियै। ए ए ऑटो वाली। की भेल? ए चूड़ी कहाँ हाथ में है ये? अहाँके आँखि नहि है तऽ हम चूड़ी पहिन कऽ की करबै? बुझियौ, घरवाला के लेल लोग सेनुर कऽ के नहि रखतै, सिंगार पेटार के सीमान पेर के नहि रखतै? किया हम पेन के रखू, अहाँ देखबे नहि करबै तऽ? अच्छा छोड़ू। ये गायल अहाँके किया करगर भेलै ये? हे भगवान, तऽ कारण नहि हेतै? आय कहियो हमरा हमरा पर अहाँ ध्यान देलियै नहि, देखलियै नहि, कुछो नहि छुले छल, तऽ कारण नहि भऽ जेतै? आ, सामान छुए से मोलायम होइ है? तऽ कथी आय? हाँ, ठीक ठीक। आ ये बाल किया छोट भऽ गेलियै? की करू हम बड़का बड़का बाल रख कऽ? आय, कहाँ से हम ओते सिंगार लाब जब चाप खोपा गार्डन फाटल लगाए? ताहि दुआरे हम ओ, छोटा कऽ लेलियै। ब्यूटी पार्लर में गेल रहियै? हाँ। बाल कटाबे? ओ। अहाँ सुतू नहि यौ। अच्छा छोड़ू, कोनो बात नहीं है। बहुत दिन से कोभाटल छी, बुझली? यौ, ये बाप किया एना रे। करै छी? छोड़ू ना अहाँ। ये बुझ पड़ै है हे कि हम भगवान, ई स्वर्गे सब में कहियो घूम नहि रहली देखने हन। छलियै। यौ, ए, ये छोड़ू ना। ए हमरा पापा, ई तऽ तऽ छोड़बो नहि बुझाइ करै छै, की जम्मू करियै हमरा समझ कश्मीर नहि। में बौआ रहली, बाप रे, उफ। बर्फ के केना टुकड़ा हम देख में। सकै छी ई सब अपना आँख के सामने? हम तऽ कहियो नहि बाप देखने छलियै। रे। हमरा से नहि बर्दाश्त है सारा दुआ। तू रह जे करबे से कर। आ, ए, की भेलै? हे भगवान, अब हम कहाँ जाब? की कहियै? केकरा बोला के लइयै कि देखियो करियै? केकरो हम कहियो नहि सकलियै हन कि कहियो आके देखबो करके। की होइत होत, नहि होइत होत, हमरा तऽ कुछो नहि समझ में आबैया। भगवान, हे भगवान, कनी के तू ही दया कर, कनी बचा लो। हे भगवान, हे भगवान। कहाँ गेलियै? ए ऑटो वाली, ए ऑटो वाली, साड़ी अहाँके छूटि गेलियै। ए ऑटो वाली, ए। ये साड़ी अहाँके छूटि गेलै ये। ये कहाँ छियै? साड़ी छूटि गेल ये। ये कहाँ छियै? मुझे बाहर चलि गेलै। एह, देखियौ, एह, देखियौ लाठियो, लाठी कहाँ यौ? आय, आय। ये दवाली, ओ दवाली ये। ये साड़ी छूटि गेल ये। आ गया, अब ठीक है ना? ठीक है ना? अब ठीक तो है ना? क्या ठीक नहीं है? देख रही हो मेरा शरीर का हालत क्या कर दिया इस आंधे ने। हे भगवान, ये तो पूरा पलट पलट कर दिया है। देख रहे हैं। सुनिए ना, बैठिए ना तो, रुकिए अब ना। हम क्या बैठेंगे? अब तो जो तुम हमारे साथ होना चाहिए था वो मेरे साथ होगा। क्या? क्या? अच्छा। अब जा रहे हैं डॉक्टर सुनिए के ना, सुनिए पास। ना, तो फिर क्या कुछ सोच नहीं है इसके बारे में? सोचे नहीं, हम जा रहे हैं डॉक्टर के पास, हम चेकअप कराएंगे। ओ दवाली, ये अहाँके साड़ी छूटि गेल ये। ये साड़ी, हाय, के भेल अहाँके? ये साड़ी अहाँके छूटि गेल। सारा धुआ टट्टी बात देखाई नहीं, हमर साड़ी त हमरा देह पर य। ई तोहर नुंगी हवा कहाँ दिन हमर साड़ी छै ना? लुंगी हमर। धुआ कहाँ? दल, दल, दल। चौक पर कक धो। अरे, हमर लुंगी है, हमर लुंगी। कपड़ा में छियो के नहीं अंदाज होइ छै कि कोन कपड़ा छै कथी छै से। बाप रे। आँय, हम तऽ कहलियौ तू अन्हरा छी, लेकिन तू तऽ अन्हरा पारा निकलि गेलै। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।